मिथिलावासी, बिहारक चुनाव जे आब नजदीक भऽ चुकल अछि, बिहारमे आब हर क्षेत्रमे नेताजी सबके तरफसँ, पार्टीके तरफसँ, ओहि दलके जे छथि कार्यकर्ता सब, तिनका द्वारा क्षेत्रमे आब दारू पैसाके बँटवारा भरपूर मात्रामे चालू भऽ चुकल हैत। भरपूर मात्रामे आब दारू पैसाके बँटवारा होइत अछि, होइत हेतै, निश्चित रूपसँ होइ छै। दारुए पैसा परमे भोट खरीदल जाइत छै। तऽ अपने सब बताबी जे कतऽ कतऽ दारू पैसा बँटवारा शुरू भऽ चुकल अछि। ओना तऽ सोशल मीडिया पर मे तऽ सब डायरेक्ट नहि बाजि सकैत अछि, कियाकि डर छै, लेकिन सब केओ जनैत हेबै जे बिहारमे जे स्थिति छै, ओहि स्थिति पर बिहारमे दारू पैसा पर ने भोट खरीदल जाइत अछि सब चुनावमे। ओ पंचायत चुनाव होइ, चाहे विधानसभा चुनाव होइ, चाहे लोकसभा चुनाव होइ, हर चुनावमे। तऽ अपने लोकनि एहि बातसँ कतेक सहमत छी, से कमेन्टमे बतेबाक कोशिश करब।